हम एखन आबि गेल छी समस्तीपुर। आ एखन जा रहल छी बाबा अनिरुद्धाचार्य जीके महाराजके प्रवचन सुनैके लेल। तऽ एतऽ हुनका जतऽ प्रवचन भऽ रहल छै, ओतऽसँ 5 किलोमीटर पहिलेसँ लागल यऽ जाम। तऽ चलू, आब देखाबै छी जे कतेक जाम लागल यऽ। 4 किलोमीटर पहिलेसँ लागि गेल यऽ जाम। देखियौ, कतेक जाम लागल। एतऽ 4 किलोमीटर यऽ अहाँके उदयपुर गाँव, एतऽ लागि गेल जाम। एतयसँ लागि गेल जाम। देखैते देखैते पहुँच जेबै। पूरा 1 किलोमीटर चलि चुकलहुँ हन, अखनो पहुँचैमे बहुत दूर यऽ, चूँकि जाम लागि गेलै, सब पैदले जा रहल छै। चलू, आगाँ चलि कऽ देखाबै छी। देखियौ, ई सब पैदल जा रहल छथि, किएकि जे छै से टेम्पू टेम्पू एटाके साथ नहि छै। तऽ टेम्पू जे छै से 5 किलोमीटर पहिलेसँ बन्द भऽ गेल छै। देखियौ, लोकसब जा रहल यऽ पूरा ओते रुद्राचार्य महाराजके प्रवचन सुनैके लेल। कनि वीडियो थरथराइए।